गोटे के कोजगरा के अशेष शुभकामना अछि। तऽ देखियौ, आइ के दिन मिथिला में कोजगरा मनायल जाइ छै। विशेषकर नवविवाहिता सब जे छै तिनका सबके ओहिठाम जे छै से आइ पान मखान के बंटवारा होइ छै। तऽ ओना सब जिनका नहि होइ छनि ओहो सब अपन अपन घर में किछु ने किछु अपन करै छथि, तऽ पान मखान के भोग लगबै छथि। तऽ हम सेहो आइ जे छै से ई मखान, बताशा, केरा, दू रंग के लड्डू छै, बताशा छै और पान छै। देखै छियै, तऽ एहि सबके लेल हम भगवान के भोग लगेलियनि हेँ। लक्ष्मी मैया सबके जे छै से अपन कृपा बनेने रहतथि, इएह हमर हुनकासँ अपेक्षा अछि। तऽ देखियौ, अहूँ सब जे छै से आइ पान मखान जे छै से खेने हैब। आइ मिथिलाक जे छै पान मखान के प्रसिद्धि छै। कहै छै मिथिलाक पाबनि सब महान छै, एक पर एक पाबनि सब मिथिला में छै। देखियौ, ठीक छै, सब गोटे के एक बेर फेरसँ हैप्पी कोजगरा, कोजगरा अशेष शुभकामना।